पिया मोरा लेके अइले। अरे लाली लाली डोलिया हो आ हमारी दुआरिया पिया मोरा लेके अइले, से पिया मोरा लेके अइले। संगवा में चारी गो कहार पिया मोरा लेके अइले। संगवा में चारी गो कहार पिया मोरा लेके अइले। संगवा में चारी गो कहार पिया मोरा लेके। रे सुरबा छे रे, अठारह के कहैत रहे छै रे बौआ, दर दुनिया में दुए भाई छी, असगर दुसगर नहि जो, सड़क सब पर बस गाड़ी चलैत रहे, अठारह कतौ स्टूडेंटो भऽ जेतै। रे सुरबा रे, भुटला गेलै। रे केनी छै रे? आरो बस केम्हर बजै छी रे? भुटला गेलियै। भुटला गेल छै? हो रे। एबै तऽ आँखि देख कऽ एबै, आँखि देख कऽ। तोरा कहैत रहै छियौ रे बौआ, आँखि कान नहि है, बेसी दूर नहि जो, तू हमरा छोड़ि कऽ भागि जाइ छै। नाके सोझे चलि अबै, नाके सोझे। आय? आँखि देख कऽ अबै ने, आँखि देख कऽ। रे केनी छै रे? आय? रे केनी छै? अबै नाके सोझे अबै ने, नाके सोझे। नाके सोझे? हँ, ठेकाने ठेकाने चलि अबै। अच्छा, आबै छियौ। हमरा कुत्ता भमोड़ लेलकौ। कुत्ता भमोड़ि लेलकौ? हाँ रे। अबै अबै तऽ बिखो लागि जेतौ रे। रे आब तऽ हम भौं भौं करबौ। ओ केनी छै रे? ओए। लाठी घीच ने, लाठी। रे रे, ठेकानि कऽ अबै ने, ठेकानि कऽ। आय? ठेकाने ठेकाने चलि अबै ने। अबै छै? हाँ। हँ, तऽ कहाँ देखै छियौ? आय? कहाँ देखै छियौ? एक तऽ ओए, भुटला ले छै रे? हरे, आबै छियौ रे। आर अबै रे, कखन से कहै छियौ अबै छियौ, अबै छियौ। हाँ। ओहि पोखरी में नहि ढुलुक जाइ है। पर तोरा कहैत रहै छियौ हमरा आइ कान नहि है, बेसी दूर हमरा छोड़ि कऽ नहि जो, तऽ तू भागल फिरैत रहै छै। हम भूख लागल छली। ओय। दक्षिण बरिया टोला में ये ले, कुत्ता ये। भमोड़ लेलक। चलि ले। तो ओ तोरा मने हम भूतला के मरि जावनिये। ओए, हमरा हमरा तऽ होइ छल जे कहीं पोखरी में नहि ढुलुक जाइ है। पोखरी में कहैत रहै छै रे बुआ, हमरा आँखि कान नहि है, तू हमरा साथे चलते तू छड़पैत रहै छै। ओ, तऽ हमरा हमरा संगे कैला नहि रहै छै? हमरा पाछा। संगे? पाछा। तोरे संगे ने छली, तऽ हमरा छोड़ि कऽ भागि गेलै। हँ, छोड़ि कऽ भागि गेलै। सुरवा। हो। मालिक सत्तर तर आयल रही रे। बढ़िया। हमरा की भेलौ? रे, एकटा बात बुझलियै? कथी? रे, कहै छलै जे पिलोग्राम एलैया। पिलोग्राम एलैया? हँ। कतऽ रे? आँय? कतऽ? अथी में रे, ई कोन टोल है, पंजियन टोल। पंजियन आ पिजियन करै छै। हँ रे। सोझे कही ना, सौराठ। आँय? हँ, सभा गाछी में। हँ। रे। की भेलै? मारि भऽ गेलै? अरे, चौक पर हम एलियै कि ने, हँ। तऽ हमरा पान वाला की कहला? हँ। हे हे, तुरबा लुलबा, कतऽ जाइ छा? हँ। आ आइ कतऽ जेबा? आइ चलि ने जा ओहिठाम। अरे आइ आइ भोज हेतै। हम कहलियै, कतऽ हेतै भोज? कहै छलै जे ई नहि हौ मिश्रा पवन जी। अच्छा ए, रे। दोसर पवन के एगो पवना तऽ रहे ओतऽ विदेश में। रे। आँय? रे, ई नहि छथिन के? पवन मिश्र जी? अरे अपने रे, कोन अपने पवन? सबके 8 आना के भांग उधारी कहिया कतऽ उधारी भांग लऽ लेलखिन। रे, तऽ ऊ तऽ चलि गेलै विदेश। ओ तऽ भांग खा कऽ अपना सबके उधारी वाला आ चलि गेलै विदेश। उहे पवन रौ। कहै छलै अमेरिका चलि गेली रे। इमरका जाओ कि बंगाल जाओ, चलि गेलै तऽ चलि गेलै। नहि तऽ कहै छलै हमरा, हमरा पान वाला की कहलक जे कतऽ जाइ छै, आइ जा ने ओहिठाम अथी है, भोज है के हुनके ओहिठाम। अरे तुर के। हँ। भोज है? हँ। चलो तऽ खाइए के सधा ले। आँय? खाइए के सधा ले। आ भोजो खा लेबै ओहिठाम। अच्छा। आ तगेदो मारि देबै। औरो कुछो करऽ के विचार हो से? 8 आना, 8 आना के उधारी है कहिया कतऽ के। अच्छा। बुझलियै? धो जाय दी ने, एते केते खा के लोग चलि रे गेल। तऽ कम से कम भोजो खा लेब कि ने रे? हाँ, तऽ चल तऽ भोज खाय ला कोनो मना है? चल। आ सुन ने। हाँ। ओही में कहै छलै जे कलाकार सब एलैया। आँय? कलाकार सब। कथी? रे भाई रे, आन्हर के संगे संगे बहिरो छै। ए भाई, बौक आन्हर कान कहै के छलै बहिर होइते है। कहलियौ जे कहै छलै ओहिमे कलाकार सब एलैया। अच्छा। ई नहि हौ, अथी के? सबमे जे गबैत रहे है मोबाइल सबमे। के रह? रे, पहिले कैसेट में गबै छलै। या भाई, आप तो अरन के ढरन आब तऽ सब मोबाइल गाबै है। आब तऽ लोक सब मोबाइले में देख ले है। हो ए। रे। आप तो मोबाइले में थूक खेखारा कथी के संग पेखाना तेखाना सब को दे। रे हो रे। रे। बाप रे रे। बाप। वही में कहै छलै जे कलाकार सब एलै, मोटका मोटका रे, तो कलाकार नाम सब। कहना। आँय? कोन कलाकार? झा राम बाबू। या बाप, राम बाबूजी राम। हो रे बाप, अरे। हाँ। आ वही में कहै छलै जे ढोलकियो आयल है भगवान बाबू। ये तो हमर तो फेवरेट कलाकार सब आयल हो ना। रे। ओहि मिथिलांचल में एको गो नहि भेलै जे टी सीरीज में लगातार धाई धाई ढुक ढुक गीत सब गबै छलै। अरे, पहिले जे रील वाला कैसेट अबै छलै। तहिये जमाना से। हो, तहिये से सुनै छलियै रे। आ चल ने वही ठाम देखो लेबै, राम बाबू झा के देखबै जे रे भैया। कते मोटगर है रे। तो शुभ काम में विलम्ब की करबै? मोटगर हो कि पातर हो, पहिले चल। आ चल। सुन, सुन ना। हाँ। ओहिमे कहै छलै जे लड़कियो सब आयल है। ओ, लड़की सब आयल है? हाँ। अरे भैया। आँय? तो तू तो देखबो करबै। हाँ, तऽ हम तऽ हम- देखै छियै कनि आ मनि। आ हम तो देखबो नहि। तोरा आँखे नहि हो जे देखबै तऽ। सुन ना। एगो काम नहि हेतौ? हम देख लेबै आ आ सुन। देख लेबै आ तोरा कहि देबौ। हमरा कहबे कैले, हमरा रास्ता कात में ठाढ़ कऽ दिया, कहीं लड़की के देह में सटि जाए। आय। ए भाई रे, रे। हाँ। रे रे, ओरिया के बाद अखन लोक सब देख लेतौ तऽ कहतौ सूरदास भऽ कऽ लफुआगिरी करी हे। भाई, हम लफुआगिरी केला करब? कम से कम एहसास तऽ हैत कि लड़कियो सब आयल छलै। हाँ, केहन होइ है से बुझि जेबही। से केला ने बुझबै? आ तऽ चल ना। हवा चल से ना। बुझि जेबै। चल ना, वही ठाम देख लेबै। चल। हैं? चल चल, विलम्ब नहि कर। चल। अब बात मेरी बिगड़ी बनाई दा भरना, बात मेरी बिगड़ी बनाई दा। मोर भगिया के मनाई दा हो भोलेनाथ, मोर भगिया के मनाई दा। मोर भंगिया के मनाई दा हो भोलेनाथ, मोर भगिया के मनाई दा। सुरवा। ओ। रे, ढोलकिया सब तऽ छिरपिटे नहीं रे। ये भाई, बाप रे भाई, बिंजुल बाजा। एगो प्लेट वाला जे छाड़ा हो, दाढ़ी वाला। लकड़ी लका। ओ बाप रे, छेड़ पिटौने कथी है उ रो? आँय? आप है ना गुदगुदी लगा, ठीक से बजाब न हो। हाँ रे रे। आय? ढोलकियो सब है मेरा, बिंजुलो बजा जका है। तो जो रहबे ने, बड़का एते बड़का कलाकार एलै, ओहो नहि रहतै? हाँ, आई रे। आय हे, तू तऽ देखै छह तऽ हमरा देखते के कहिया कथी सब है। अरे। ओना हम आवाज से तऽ बुझे जाइ छी। अरे, यह सब कलाकार सब है। ओ एहने ठाम कहलकै अन्हरा दूसरक डिठरा के। ओय देखै छी तू आ पूछै छै हमरा से। रे, तऽ सएह तऽ कहै छियौ, ई तऽ ई सब तऽ ई कलाकार सब तऽ आदमीए जकाँ है। आदमी जकाँ? हाँ। तऽ तोरा मने कथी रहो, कलाकार बन मानुख होए? हमरा होइत छल जे कहीं सरहा पारा जकाँ होइत हेतै। आय, हाँ, सुन ना। आय? रे सुन ना। हाँ। एकटा बात कर ना। अच्छा। ढोलकिया वाला हेबे करे एहिमे। हाँ। तऽ हम ढोलक दऽ कऽ गीत गैती। ढोलक दऽ कऽ गीत गैता? हाँ हाँ। कथी? ढोलक में गीत गैती हमहूँ। ढोलक में कहीं गीत गायल गेलै रे? ढोलक के संगे संगे। अरे वएह तऽ कहै छियौ। कथी कहै छै? कलाकार सब एलै बड़का बड़का, तू एहिमे केला रे ढोलक के देखलियै कि ने? हाँ। तऽ हमरो गीत गाबऽ के मन करे है रे। मन के मोने राख, चल कतौ कात करोट में देख। आ सुन ना। हाँ। एक बेर तू पूछि कऽ देखी आ कही जे हमर भैया गबैया है से गाबऽ देबह, कहीं गाबऽ देतै तऽ थाई थाई एक दूगो गाबि लेब। की कहला? एक बेर पूछि कऽ देखी ना। कथी? ढोलकिया वाला के पूछी। हाँ। कही जे हमर भैया गबैया है से गाबऽ देबह, कहीं गाबऽ देतै तऽ थाई थाई एक दूगो गाबि लेब। रे पूछ पाछ के हम अपन मुंह नहीं खराब कर। आँय? तब पूछले हो। कथी? रे पूछ के हम मुंह नहीं खराब करब, एहन काम काम सब नहीं कर। रे भाई पूछ के नहीं मुंह खराब करब। हाँ तो जा। रे भाई मुंह तऽ खराबे हो। अब तो मुंह खराब है तो हम और खराब कर लू। तऽ कोन चिकन मुंह जे खराब हो जेतौ? कोनो हम अपने बना लेन छी। आँय? एक बेर एक बेर प्रकृति बनेने है। एक बेर छिछला के पूछी ना। आ गिर पड़ब तब? हम कहै छियौ प्रेम से पूछै ला तऽ। प्रेम से? हाँ। माने दुलारू से? हाँ हाँ हाँ। दुलारू से? हाँ, प्रेमगर से पूछी ना। अरे हम तो कहीं ना हो, छोड़ झंझट से। कैला पूछा पूछी करबे? आँय? कथी ला पूछा पूछी करबे? पूछ लेबी तऽ कथी भऽ जेतौ? मतलब मन गबै ला तोरा हुड़के हो बुझा गेल। हाँ, तऽ ढोलक आ भाई है मन एकरा हुड़के है तऽ एक बेर पूछिए लै छियै। हो ढोलक वाला भाई, हो हमरा भाई के गीत गावल होय है, गाबऽ देबह? कहै छलियै नहि गाबऽ देतै, झूठ फूस के हमरा ओझरौने रह। कैला चिचियाइ छै? जुआइ रहबी हो। जुआइ रहबै है, नहि गाबऽ देतौ तऽ बुझलही कि नहि? तू पूछलही? पूछलियै नहि तऽ। तऽ कथी कहलकौ? कुछो नहि कहलकौ, कहलकौ ढोलक में टैं टैं। रे एक बेर पूछही आ हम बात के अकानै छी। बात के अकानै छै? हाँ एहि बेर हम बात के अकानै छियै, तू पूछही आ बात के अकानै छियै कथी कहौ से हम बात के एके बेर में मुठिया लेबै। वही तऽ है जिद धऽ लेने, लेकिन करू तऽ करू की, नहि करब से हो नहि बनैया, करै छी से नहि बनैया। भाई है कोनो कसाई तऽ है नहीं, पूछि लै छी एकरा दुआरे। हो ढोलक वाला भाई, हो हमरा भाई के गीत गावल होय है, गाबऽ देबह? कहै छलियै नहि गाबऽ। अरे बा ए बे कान हो कि इनार हो, बातो के नहीं अकानै छी कथी कहौ से? कथी अकान रे? रे हम तऽ एके बेर में बात के मुठिया लेलियै। तू जे कहली कि ने हाँ। जे बजा देबह हमर भाई गीत गौतै। हाँ। तऽ ढोलके में कहलकौ की? ढोलकिया बुझैया मुँह दऽ कऽ नहि बजही रे। तऽ पछुआइत से ढोलक में कहलकै नहि। आँय? पूछी पूछी तऽ तू एक बेर आरो हम कन्फर्म भऽ जाइ छी। कन्फर्म हेबी? हाँ, अच्छा। हाँ, पूछी। हो ढोलक वाला भाई, हमरा भाई के गीत गावल होय है, गाबऽ देबह? नहि कहलकौ ग ग। की कहलकै? ढोलक में कहौ ग ग। कहलकौ बो बो। ढोलक में कहौ गो गो। आ तोरी के गो गो कहलकौ तऽ गो। आँय? गो। हाँ रे ढोलक में सएह कहलकौ गो गो। तऽ गो ना। आहे? हाँ। सुन ना, ई कलाकार सब तऽ बड़का कलाकार है। हाँ। तू देहाती वाला गीत धर जे एहिमे तोहर चाबस्ती होतौ। देहाती वाला में से हाँ, कहियौ। देहाती वाला में से कह, धर धर जल्दी। हाँ तऽ देहातीये वाला में से हम कहै छियौ। हाँ। तऽ हम गीत कहै छियौ आ तू कथी करबे? आ हम तऽ डांस करबो। हाँ तऽ करिहे। करियौ? हाँ तऽ देहाती वाला में से कहियौ। हाँ रे। तऽ कहै छियौ, कहै छियौ देहातीये वाला में से। है गाम के अधकारी कहै छियौ। अखन तऽ शुरुओ नहि कर, जल्दी कर ना। है गाम के अधकारी सुन बंगहा पोता हो। है गाम के अधकारी सुन बंगहा पोता हो। आहो हाथे बाधे पोखरी उपटाई दह गौआ सब नहाय हो। आहो हाथे बाधे पोखरी उपटाई दह गौआ सब नहाय दह। बाप रे, तरतरा देलकै ढोलकिया सब रे। ओए तऽ कलाकार है तऽ ओ समय तरतरेतै तऽ तू तरतरेबही। एकटा यारो का कवियो रे। हे? एकटा अथी वाला कवि। हाँ सुन, जे गेबा से लगला सुर में गाबि लेबे त बंद क देतो। हाँ। तते भारी कला। हाँ हाँ, लगले सुर में गबै छी रे। गो आब अथी वाला गबै छियो। अथी वाला जे गेबा से तू गो ना। हम दर्जीवा वाला गेबो आब। दर्जी बाबा। हाँ गीत है। बाप रे बाप, बगले में दर्जी के टोल मार तू कहीं। दर्जीवा वाला गीत है रे। अच्छा गीत है तो। हाँ हाँ गो तो वएह कहै छियो। तो फरिया लेबे गो। अरे ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, नाप लिया मेरा यार सिया बाप का। ऐसा पैंट सिया तूने मेरे नाप का, नाप लिया मेरा यार सिया बाप का। नहीं भेलै? हेलो। हाँ, तो भेलो नहीं। आ एकटा यारो अबे हो अथी वाला। ओ रुक नहीं, जल्दी कहना। अथी वाला कहै छौ रे, नेता सब नहीं मरि जाए है। 15 अगस्त वाला देशभक्तू में सब। हाँ हाँ, 26 जनवरी। हाँ गो कहियो। हाँ गो ना। आ मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी चौकी बनबे बनबे टेबुल कुर्सी। मेरे देश के लकड़ी, मेरे देश के लकड़ी। ए भैया रे, ओए हमरो मन है एगो गाबा। अरे भाई तोरो मन तर तर आ गेलौ रे। तू गोलही ने। हाँ। से हमरा तो मन हुड़क गेल। त तू कोन वाला गेबे? हम तो गेबो लबका जमाना। लबका वाला? छाड़ा सब जे मोबाइल में बजबैत रहे हो। कोन वाला? लबका जमाना वाला। कहता कहता कोन वाला रे? कहियो। कहता आ कुकू हो कुकू, कुकू हो कुकू, कुकू हो कुकू, कि दाना खेबे रे मुर्गावा, कुकू हो कुकू, कि दाना खेबे रे मुर्गावा, कुकू हो कुकू। चुप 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 चुप, मुंह तू बंद कर। भाई छै कि कसाई छै? बाप रे, तो पिरान छोड़े में हमरा कनिए देरी बच गेल छै। रे प्राण छोड़ा दितियो क्या कंठे के दबा दितियो हम। कंठे के दवा हम मर जाओ तो तो चाहते छै कहिया न कहिया मर जाए। तू बुझै छी जे दुनू भाई वैष्णव बैरागी आदमी छी। हाँ। आई मुर्गा मुर्गी वाला गीत गाबे लगले, देखी त हमर कंठी छुआ जाए। रे तो हम गबै छलिए कि खाइ छलिए? सकचहवा वाला गीत कहते रे। तो तोरा होय हो भुकमान वाला? हैं? तोरा होय हो? हमरा होय हो अथी वाला। कथी वाला? तुलसीदास के भाई तुलसीदास लिखने है से वाला। जे हो है से गा तू, तहन तो हम चुटका लै छी, तू ही गो। कहियो। हाँ। अथी वाला कहै छियौ। कथी वाला? ओ गलफुल्ला भगवान के। तो जय भगवान के कहबै से कही। अजय हनुमान ज्ञान गुण सागर, कत गेल भगवान तोहर पावर। सिया हरन सुने हनुमाना, साइकिल लेके पहुंचा थाना। रामचंद्र के बदन सुहारी, उठो हनुमान परसु तरकारी। आगे चलत राम रघुराई, पीछे से लक्ष्मण पीरी धराई। राम कहलखिन हमरो दी है, लखन कहलखिन सुथनी ली है। चित्रकूट के घाट पर, चित्रकूट के घाट पर लगे साइकिल के भीड़। आ तुलसीदास पंचर साटे हवा दिए रघुबीर। सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, सन्मुख पान पैलेस। आ तीन चीज मिल रखा करे, खैनी बीड़ी सिगरेट। बोलिए माता रामचंद्र की जय। ओए भैया सबटा भेबे केले। हाँ। तो आरतियो उतारे दही। कथी करे? जा कथी के? हाँ कथी के आरती उतारिए? हमरा नहीं होई हो। अरे भगवान वाला गीत गेली तो आरती उतार दही ने। तोरा होई हो? हमरा तो होते है। कौन वाला? हमरा तो होई है एकदम लबका जमाना, बड़का भगवान के। कौन बड़का भगवान के? बड़का भगवान। बड़का भगवान मंदिर में होए है से भगवान नहीं रे। हाँ। रे सबसे बड़का भगवान। सबसे बड़का भगवान के भेले? जा सबसे बड़का भगवती भगवान। कौन कौन? कोई कौन कौन? हाँ सबसे बड़का भगवान कौन भेले? नहीं बुझे छी। हम बुझतियै तऽ पुछतियौ। तोरा तोरा बुझल हौ तऽ कह न। खुट्टा खुट्टी गाड़ि कऽ भेल हौ? कथी? आँय? कथी रे? कहै कथी रे? हँ। बाँस के चारि खुट्टा लग घूमल छी? ओए कथी दिया कहै छी, फेर छा कऽ कह न। वही तते घुमा कऽ कहऽ लगै छै जे ओहि तऽ ए! बौआइए जाइ छी हम। रे ओए उम्हर से एम्हर से 50-25 आदमी गेल हो। कतऽ रे? तो भाई तू कथी के भाई छै हमर? हँ। खुट्टा खुट्टी गाड़ि के भेल हो? ए, खुट्टा खुट्टी गायल हौ? तऽ ई कोन बात भेलै खुट्टा खुट्टी गाड़ि कऽ भेल हो? नहि भेल हो तऽ कतऽ से रहतो? हमरा तोरा तऽ हइए नहि हो। टायर गाड़ी पर बैठ के गेल छी? टायर गाड़ी कतऽ? कत्ता कत्ता वएह बड़का भगवती भगवान रे। टायर गाड़ी पर तऽ पहिले अथी जाइ छलै। कथी? बरियाती। हँ तऽ वएह ने कहै छलियौ, आब बुझलही? बरियाती दिया कहै छी? रे हँ। बड़का आइ काल्हि के सबसे बड़का भगवती भगवान घर वाली हो। के? रे घर वाली। घर वाली? हँ तऽ अहिरे बा। अरे वाह, घर वाली केना भेलै रे? ई जे हो अपन बाधा वाला। के? बाधा वाला नहीं है? हँ, बाजा वाला, एंडको वाला। एंडको वाला। हँ हँ। है तऽ बड़ा नामी गामी लोग। हँ। लेकिन एक दिना हम भांग बेचैत बेचैत हँ ओहि दुकान लग दऽ कऽ जाइ छलियौ। अच्छा। से गुगुल उड़लै। आँय? गमागम हुआ लगलै तऽ हम तऽ बुझि गेलियै ई किशुन एंड को के घर लग से गुजरि रहल छी। हँ। से कहै छै ओ जे हँ कथी नाम छलै रे, नामे बिसरा जाइ है रो, झरखिया। झरोखिया, हँ। हँ हँ। हँ। ओकरा लाया मे भेलै बियाह। हँ। आ उ ओहि दिना ओते अपन अब कथी कहै रे, अथी में जे जाइ है होटल सबमे, कतऽ कहाँ जाइ है ने। हाँ ये ये बा, अहाँ मनेने छी, बुझा गेल। रे वाह, चमिनिया कते हाथ देने हो मुँह में रौ? से हँ। कनिया के कुर्सी पर बैसा कऽ। कनिया के? कुर्सी पर बैसा कऽ। कुर्सी पर? हाँ, कनिया के हाँ। कुर्सी पर बैसा कऽ हँ। आ आँखि में लिपस्टिक लगा कऽ। आँखि में? आँखि में हाँ। लिपस्टिक लगा कऽ हँ। आ ठोर में काजर लगा कऽ, आँखि में लिपस्टिक लगा कऽ बुझलियौ तऽ। आ ठोर में कजरा लगा कऽ हँ। आ भरि अगरबत्ती बारने। उघरबत्ती? हाँ। अच्छा। आ हे झुमि झुमि कऽ, झुमि झुमि कऽ, झुमि झुमि कऽ हँ। आरती गबै छलै। केना? कनिया किया ने किया रहै तमसा गेल तऽ मनबै लए तऽ अगरबत्ती चाही, आरती तऽ उतारऽ पड़तौ। से उतारैत रहै आ केना कऽ उतारै से बुझल हौ? केना कऽ? हे आरती, ओहो। हे आरती, आरती जय घरवाली की, कि बउआ के महतारी की। आरती जय घरवाली की, कि बउआ के महतारी की, कि सोनुआ के महतारी की, कि ढोरवा के महतारी की, कि फेकना के महतारी। रे हाँ। ई तऽ भेलो बौआ के मतारी वाला। हाँ तो। आ आइ काल्हि जे साउस पुतोह में झगड़ा भेल रहे है तऽ पुतोहुआ सब केना के आरती उतारे है से बुझल हौ? केना करे? रे कनिको साउस पुतोह में टाना मनी भेल। केना मनी भेल? आ कि कनिया पुतरा सब आरतियो उतारतो आ साउसे के पट पट गारि पड़तो। केना करे? देखी केना के गारि पड़े है अच्छा। साउस के से। आ जय जय बैठो की माता, माता। जय जय माँ। जय जय बैठो की माता, जय जय माँ, मैं तो आरती उतारू रे बैठो की माता की, मैं तो आरती उतारू रे सैखो की माता की। जय जय बैठो की माता, जय जय माँ, जय जय सैखो की माता, जय जय माँ। हे हे, जय जय बैठो की माता, जय जय माँ। इहे वाला है। हे भैया, ई गाना बजाना से पेट भरे वाला नहीं है। अपन जे बिजनेस वाला काम हो से कर, जैसे पांचों उंगली मुंह में जो तो लोग सब आयल है भांग तांग बिका जेतो, सबटा भांग अरुआयल जाय है, बेच ले। हां बेच बेच ले, तब तब प्रोग्राम देख। आ पवन बाबू ओइठन भोजो खा ले हो आ तगेदो मार देबै, 8 आना के भांग उधारी लेने थे। विदेशी आदमी कोनो अपना सबके बुझते, चल न बैठ के खा, 4 गो रसगुल्ला दबा देबै भागते रह। हां आ सभा सभा गाछी में कोनो कटघरा तर में सुति रह, सुति रह। बेच बेच भांग बेच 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 बेच। ए भांग ले भांग, ए ये स्पेशल भांग, ए सोफी इलायची वाला भांग, ए कपलेश्वर वाला भांग। अरे कहीं की अबे हो रे, कहीं की अबे हो, सरिया के बोहनी कर। बाप रे बाप, चौकीदार छ हो। की बात की बात? 50 पाई के भांग दे दे, 50 पाई के। कते के? 50 पाई के। बोहनी पर मुठ नहीं खराब कर, अखन बोहनियो नहीं भेल है। हम तो भांग मांगे लिए ना लो भाई रे, तो भांग लेब तो सोच भकला ना बुझे ये छोरा होलसेलरी करो। नहीं समझलिए, हम सब छियै खुदरा विक्रेता, हम सब बेचे छियै सोच भक 4 आना 8 आना 12 आना 1 रुपया के। तो 50 पाई के 8 आना कहै छै। कते? 50 पाई के 8 आना कहै छै, 8 आना के भांग दिए ना। अरे आगू के जनमल टिरिक मारे छै, कहे हम ठकी दिल्ली दिल्ली, हमरा ठके घर के बिल्ली नहीं। ले बुआ पाई पाई देखियो, पाई कते हो? पाई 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 दे तो हमरा भाई के देखी तो रे सुरबा के तो ई तो अठनिए हो रे। हैं अठन्नी? हां ले ले धर, ठके चलो अठनिए के 50 50 करे चलो। बुआ देख पढ़ल लिखल छा तो बुझलियो कोनो बात में ठीक है, बढ़िया केला, लेकिन हमरा सबके आनल बहिर के ठक मत मांगर लुलल, सोझे कहते 8 आना के भांग दे। अच्छा दो दे दो दे, 8 आना दलको ना? हां दो दे, हम अपने में से दो दिए, तू अपने वाला में से दो दे। आ सुन ना बौआ रे, बियाह दान भ गेल हो? नहीं भेल हो। हैं? नहीं भेल जो ना हेबो नहीं करतो। आहे बौआ भेल है तो आइ पलंगरी पर नहीं सुतिया, नहीं तो ओते से ढुलुक जेबे। हां निशा में ढुलुक जेबे। आइ धुतुर मिला देने चलिए हम रे। हां आय हां देख ए की कहियो, आप भांग बिकाय है जहिया से। हां सरकार दारू बंदी को देलके। हां त भांगो लिए में कहीं की सब जे है से डेराई है। अच्छा फिरमामेंटी कहीं की जे हो से एबे करतो, एबे करतो बेच बेच, लेकिन डेराई आहे। हां की बंदी करते कोई की आप तो छाड़ा सब कहे हिलो आधा किलो दो जाओ। अरे हम तो रुपये कथी लेबी, आटा लेबी रे। तो अपना सबके कहीं की जे हो से अलग टाइप के हो ने। हां एबे करतो, बेचना बेचना। उम्हर दुकान बंद भ गेलै। ए भांग ले भांग। कोयल के आवाज में कोन ठाढ़ पड़ रे? आय कोयल बजले, ओए लड़की ही रे। रे गुदगुदी लगे हो रे। ए ए बउआ बाप रे बाप, बउआ गुदगुदी लगे है गे रे। तू पर में पर में रे फेकना के बेटी रे। आ तोर आई बाप रे बा, नहीं टा के देखने रही छोरी फूट के जुआन भ गेली गे। बउआ बुढ़वा ठीक हो? कथी ले कथी ले लिए बुआ गे? कते के? ए तोहर बाबा उधारी खाइत खाइत है से। अरे भाई अखन तक नहीं देलकौ पछिलका पाई सब। गे ठीक से रह गे, ठाढ़ रह ना। हमरा कते के लेबी? पाई लो के लेबै हम। आय पाई हो? हां तो क्या कहलु, तोरा बाबा पर विश्वास नहीं होइया, उधारी बहुते खेने। रे भैया तू कथी करे चाहे? बौआ है बौआ सुन, लड़की फड़की के खाए वाला नहीं है, जोर जनानी के खाए वाला। बाबा गे बुढ़वा जिंदे हो गए। बाप रे बाप, ओकर तुरिया गाछ वृक्ष। बाबा ला बाबा ला लेबी? से तो हमहू कहलिए जे लड़की लड़की के खाए वाला भांग नहीं बेचे छी हम। आ बौआ एहन जे तू ही खा लिहा नहीं तो रास्ते पर चितंग भ जेबे। आ बौआ गए कन कात होता तू सुरबा एम्हरा की सुन, एकर बाबा बहुते के उधारी खा लेने हो पहले ही से। अरे तू तोरी के। आ सुन न। हाँ। अपना सब नहि खेलही सभा गाछी में गाछ लग बैसल। पीपर गाछ लग। हाँ, तऽ कुत्ता उम्हर से एलौ। हाँ। आ तोरा वाला भांग में टांग उठा कऽ सुसु कऽ देलकौ। रे रे। नहि फेकी, नहि फेकी, नहि। उ एकरा सेल कऽ ले पहिले, बुढ़वा खेतै कि नहि? आ बुढ़वा हमर लंगोटिया दोस्त है रे भाय। अरे तऽ बूढ़ भऽ गेल है आब। आँय? बूढ़ भऽ गेल है कि इएह वाला सेल कऽ ले, कहीं बिखो लगतै तऽ भों भों कऽ मरि जेतै। ऐ आ दै छियै बौआ। बौआ, कनि विचार। दही, दही दऽ, दह दऽ, दही, दही। दी दही रे। हाँ, तऽ दही ना। एहिमे से। हाँ, और फेकही पड़तौ ने। आँय बौआ। जहाँ पाइ निकलि जेतौ। नहि खइह, बौवे के दीह, ठीक ना? जाओ। हाँ, अबै छियौ एक दिना बुढ़वा के भेंट घाट केला, बड़ जमाना भऽ गेल। जो न खा न दही आई बाबा के। बुढ़वा के तऽ भौं भौं कहीं अपना सबके कुत्ता खोखे। वाला, कुत्ता वाला बिख लगतौ कि भो भो कऽ कऽ मरि जेतौ। छुटकारा भऽ जेतै। सुरबा। इहो में कते लोक है जे बुढ़वा से छुटकारा चाही। अरे। सुन न। ए, एकटा बात जे कर सब न। आ, सुन न, जे सब छुटकारा चाहै छी से हमरा से भांग लऽ जाउ। हाँ। हाँ। हम कहै छी की की? आब हिसाब कऽ ले। हाँ। आ तकर बाद किलोग्राम देखऽ लागब। बाप बाप, किलोग्राम तऽ बिसरि गेल छै। हिसाब कर, कर, कर। हिसाब। जल्दी कर। हिसाब कहै छियौ, बतबै छियौ हम तोरा। हाँ, बतो न। आइ बिकेलौ हँ जे है से 2 गो 12 आना। 2 गो 12 आना। हाँ। अच्छा। आ फेर बिकेलौ एगो 8 आना। एगो 8 आना। हाँ, आ तकर बाद बिकायल छलौ 2 गो 4 आना। तो सुखले हिसाब हुए तो एते हिसाब करे के कोन जरूरी है? हाँ, तऽ नहि। कते भेलो? मतलब 2 गो 8 आना। बट तऽ गड़बड़ाइए दै छै हिसाब के रे। प्रणाम मास्टर साहब, प्रणाम। प्रणाम। हाँ, बड़ बढ़िया, दया दृष्टि यहाँ सबके। कथी में लागल छ? नहि बुझलियै? हम दुनू भाई तऽ भांग बेचै छी से बुझले। हाँ। तऽ दुनू भाई अपन जब लास्ट करैया तऽ अपन हिसाब कऽ लै छी। हिसाब करै छ? हाँ, दुनू दुनू भाई में झगड़ा नहि हुए। हाँ, तऽ हिसाबे करै छलियै कि यहाँ चलि एलियै। तऽ पहिले दुनू भाई वाला मिला ले। मिला लेने छियै, ओ अपनो वाला हमरे में ही धऽ देने। हाँ, हम एकरे में धऽ देने छी। तऽ कते छ? कते है? आइ औजका है जे है से यहाँ राखि लिअ। रे, हम किया रखियौ? तोहर पाइ छौ, तू रखबे ने। जेना अहाँ नहि रखबै तऽ केना हिसाब हेतै? हासिल रखियौ ने, हासिल। अच्छा, हासिल रखल। हाँ, हासिल रखबै तब ने जोड़ेतै। तऽ आइ बिकेलै जे है से 2 गो 12 आना आ एगो 8 आना आ दूटा 4 आना। सुखले हिसाब। आ सबटा के जोड़हक ने, कते भेल? सबटा के जोड़बै तब। सबटा के जोड़बै तऽ एक हाथ के भऽ जेतै। हाँ, 2-3 बित्ता के होतै। हाँ, ओहिसँ कम नहि हेतै। अरे, पाइ जोड़हक ने, कते भेल सबटा के? तऽ वएह तऽ कहै छी, जोड़बै कि ने? रे। एना के जे जोड़बै भैया। तऽ 2-3 बित्ता के हेतै। सबटा के घोरि दै कहू, घोरि दी, एना के घोरि दी। हाँ। घोरि देलियै। आब कह, कते छ? आब 2 गो 12 आना आ एगो 8 आना आ दूटा, हाँ, आब भेलै दूटा 12 आना आ एकटा 8 आना आ दूटा 4 आना। सबटा मिला के 2.5 रुपैआ भेल। आँय? सबटा मिला के 2.5 रुपैआ भेल। हे, 3-4 बेर बिकेलै आ ओतबे हेतै? सबटा वएह पाइ छ, 2.5 रुपैआ। अच्छा, ई कह जे तोरा दुनू भाय के हाथ पैर में की भऽ गेल? यौ, की बिसरल बात के मोन पड़ै छै। की भेल? ई छोड़ा रहे माय के पेट में। भगवाने है डांग मारि देने दुनू भाई के। तऽ ई छोड़ा रहे माय के पेट में तऽ एक दिन लगलै गहन, तऽ एकरा खरहू लऽ कऽ नहि नपलकै, तऽ ई छोड़ा भऽ गेलै गहन मरू। अहाँ बड़ हम थानमे बालू बालू खेलाइत रही तऽ दक्षिणबरिया टोलके बुढ़िया हमरा चपेट मारि देलक। अरे, तू सब पागल छै? तोरा दुनू भाय के पोलियो मारि दे। के? तोरा दुनू भाय के पोलियो मारि दे। अरे, तोरा मारतो पोलियो, तोरा बाप के मारतो पोलियो। पर पोलियो से कहियो झगड़ो नहि भेल, हमरा केला मारत पोलियो? हाँ, ठीक है, तऽ कहैया माय बाप कहियो मारबे ने कला, पोलियो कैला मारत? अरे, पोलियो एकटा बीमारी छै, बुझली? जेना सर्दी बोखार होइ छौ, तहिना पोलियो बीमारी छै आ वएह पोलियो बीमारी तोरा भऽ गेल। तऽ वएह के भरियो ने छै, उ जे डिब्बा लऽ के बुआइत रहै मौगी सब। बेरामी भऽ गेल है। हँ, बेरामी भऽ गेल हौ। हमर बुढ़िया दाइ कहै छलै जे गहन मारू भऽ गेल छै। ई सब अंधविश्वास छै, बुझल? आ सौराठ में मालिक सबसँ पाइ मांगि ले आ पाइ जमा कऽ के राख। पहिले तऽ अपना बिहार में पटने टा में एम्स चलैया, आब दरभंगा में सेहो बनि रहल छै। आ जखन तोहर पाइ जमा भऽ जेतऽ ताबे तऽ एम्स बनि कऽ तैयार भऽ जेतै, आ तू दुनू भाय इलाज करा लिअ। हँ मास्टर साहब, अहाँ तऽ जनिते छियै, नन्हेटा के दुनू भाय रही तऽ माइयो मरि गेल आ बाबुओ मरि गेल, आ भगवान हमरा भाय के आँखिओ छीन लेलकै, हमरा टांग टेढ़ टूर कऽ देलक भगवान। सुना, पवन भैया के ओहिठमन उपनयन छै, ओहिठमन चलि जा, भोज खा लिअ। आ पूरा गौआ समाज जुटल छै, सब मालिक के कहियहुन 1 रुपया 2 रुपया के दान करथुन, जे पाइ रखिय आ ओहि पाइ से इलाज करबिह। ठीक छै, हम जाइ छी। ठीक है मास्टर साहब, बेटा जीवे अहाँके। सुरवा, हमरा आँखि के ऑपरेशन करा दिए। हाँ, हमरा देखे के मन बड़ करे। चल की करबै, भगवाने होके दुख दऽ देने, डांग मारि देने। तऽ तऽ हम कहुना तोरा कहियो दुख तकलीफ हुआ दै छियौ? कहुना तऽ दिवस गमाबही के हो। नहीं टा में माय बाप मरि गेलो, तैया तऽ पैस पाल के जुआन कऽ देलियै, आज जहाँ तहाँ हमरा बदनाम करै छै। चल, भीख दुख मंगैत कहुना के दिवस गमा ले। केहन मोर दिनमा भेलै, किछु किछु ने बुझलियै रे जा रे जान, किछु ने बुझलियै रे जान रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जा रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जा। केहन मोरा दिनमा भेलै, किछु ने बुझल यै रे जा रे जा, किछु ने बुझल यै रे जा रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जा रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जा। दान करू बाबू भैया, सुरवा नुरवा के 5 रुपया 10 रुपया दान करू। जवानी में दान करब तो बुढ़ारी में आराम करब। दान करू बाबू भैया, माता बहन सब, सुरवा नुरवा के दान करू, दान करियौ करियौ दान है करियौ मैया मोरी बहिनिया रे जा रे जा, मैया मोरी बहिनिया रे जा रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जा रे जान, विपत्ति के मोटरिया माथ पर ढोली रे जा। माये बाप आरे दैवा, बचपन में मरल नहीं रे जान। माये बाप आरे दैवा, बचपन बौएली यही रे जा रे जा रन बन बौएली यही रे जा रे जा विपत के मोटरिया हाथ पर ढोली यही रे जा रे जा विपत के मोटरिया हाथ पर ढोली यही रे जा। सुरबा छोटा मालिक मालिक सब पाइ देलकौ चल कतौ जाइ छै कचरी मुड़ी कीन के खा ले आ एहिमे से 10-20 रुपैआ के सब दिन जमा कर आ 1000 खा रुपैआ जमा भऽ जेतौ तऽ तोरा हॉस्पिटल में लऽ जाके आँखि के ऑपरेशन करा दे। हमरा कराइए दे कुत्ता सब मर रही है। लाठी पकड़ा दे हमरा, हमरे संगे चल। विपत्ति के मारल दैबा।